हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हमरा प्रणव जी के जिला आ जवार चिन्हैये। हमरा जो मुलायम गीत नहि नीक लगैया, जे इम्हर मुलायम गीत होइ ठीक बात, ठोस आदमी के ठोसे गीत जाहिमे नीक ओ लगतै गीत ना। सब रहत, सजना बिछड़ि गेला, सजना मरि गेला, सजना पछड़ि नहि, नहि। अहाँ काफी प्रसिद्ध छियै मिथिलामे। अच्छा, नहि बुझल छलै हमरा, लोक सब कहै छथिन। लोक सब कहै? अहाँ कहै छी, लोक सब कहै छथिन। लोक सब कहै छथिन प्रसिद्ध छियै अहाँ सब। एते मजाक नहि कयल करियौ, ठीक छै? ई छथि चोरवा गाँव। अच्छा। नया गाँव। अच्छा, हँ। है ने? आब नहि छै, ई गलत बाजि रहल छथि, पहिने छलै। अखन पहिले तऽ जे चोर छलै तऽ आब नहि गौर करैत हेता, लेकिन पहिले फेमस छै। हमर एकटा भायके बियाह छै, ओकर गाड़ियो चोरी भेल छै। अहाँ अगर कोनो मंजिल पर छियै तऽ ओकर सीढ़ी अहाँके पिताजी छथि। जी निश्चित। निश्चित। निश्चित, कियाकि इवेन इनकर फोन तक इनकर पिताजी रिसीव करै छथिन। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आओर अखन चलू, हम अहाँके एकटा मैथिल सिंगरसँ भेँट करबै छी। काफी प्रसिद्ध गायिका छथि, काफी नीक गबै छथि। चलू, हुनकासँ भेँट करबै छी। तऽ चलल जाय हुनका घर पर। बगलेके छथि, ताहि दुआरे। गाँवमे बन्दरके बहुत खराब प्रकोप छै। देखियौ, भागल एकटा हुए छै। तऽ अखन हम जा रहल छी अहाँके गामके नाम नहि कहब, ककरो प्रिवेसी छै। अगर ओ नहि चाहै छथिन, ओ गायिका छथिन, तऽ खास कऽ कऽ तऽ केना कहि दिअ? अगर अपने कहती तऽ कहि देब। अखन हम अहाँके निकलि गेलहुँ कपिलेश्वरसँ दरभंगा वाला रोडमे बनदुर्गा जगह पर छी। एखन हुनका घर पर जाइ छी। फोन कऽ देलियनि हँ। बढ़िआँ हुनकर एकटा गाना छै जे खूब ट्रेंडिंगमे चलि रहल छै। अखन चलू, भेंट करबै छी अहाँके मैथिल बहुत प्रसिद्ध सुप्रसिद्ध गायिका। स्टेज वगैरह पर या अहाँ सोशल मीडिया पर देखने हेबै, सुनने हेबै। तऽ चलू, पहिले चलै छी उम्हर, बातचीत करबै छी। अगर ओ अपन गाँव ताँव बतेती तऽ बतेती, नहि तऽ कोनो बाते नहि। हमर घर तऽ ककरौले। चलू ना। हमर गामके मुखिया चोर अइ, तहिना हिनको सबके मुखिया बुझाइ चोर छै। देखियौ ने, रोड पर पानि है, पूरा चक्का चलि जाइ छै अंदर गाड़ी। हिनकर सबके मुखिया चोर नहि, हिनकर सबके मुखिया डकैत। मतलब हम कियाकि देखियौ, रोड पर जे छै माछो पोसि सकै छथि आ धान सेहो रोपि सकै छथि। चलू, आब पहुँचै छी जल्दी हुनका एहिठाम। ई एखन माउस नहि भेटल है। सेवा सत्कारमे बिस्किटे आ दालमोट भेटल है। जे भेटल है से घीच दै छी, कोनो दिक्कत नहि। लेकिन अहाँके हमरा ई साला जहर देलहुँ हँ खाय लए। नहि छै जहर। मूसक जहर दवाइ से डीप फ्राई। मूसके दवाइ धऽ देतियै एहिमे। डीप फ्राई जो छै ने, ओ जहर छै। समोसा, कचौड़ी। एक महीना में डाइटिशियन बनि गेलै। हे? 10 किलो वजन घटि सुनू गेलै। सुनू, एक साल, एक साल हम ऑन कैमरा ने सीक्रेट शेयर करै छियै अपन। अथी। छोड़ू ना आप। इतना भैया कि हम कोनो आले फिटनेस टिप्स ले हिनका सँ कि हमरा कनि दिअ। आइ हम अहाँके बहुते चीज सुनलहुँ हेँ अहाँ ताहि दुआरे एलहुँ हेँ ने। लेकिन ई जे अहाँ खुएलहुँ हेँ, अहाँके एते गाना हम अथी ट्रेंड करलहुँ अहाँ हमरा ई ई शोभा दे रहा है। तऽ इनके से भेंट करबै लए आनने छलहुँ जे खाय ताय के रहै से। मतलब हम अहाँके पहिले सच्चाइ बतबै छी, तऽ इहो कहती अपन अथी, लेकिन झूठ बजती। अच्छा। ई दिल्लीमे हमरा भेंट भेल रहै फर्स्ट टाइम, ठीक छै? मने भेंट तऽ भेल छथिन विद्यापति समारोह वगैरहमे। दिल्लीमे हमरा कहलथि जे अहाँ के हम मासु भातके अहाँ प्रेमी छी, हम अहाँके खुआएब अपना डेरा पर। हमरा अगिले दिन फ्लाइट रहै, तऽ ई दोबारा चर्चो नहि केलथि। पचा हिनकर गेल। अगला दिन, अगला दिन फ्लाइट रहत, अहाँ केना चर्चा करितियै से बताउ। पचा गेलथि हमर बोझ, ठीक? अखन हिनका हम मंगलियनि हँ बोझ। हिनकर एकटा गाना अखन काफी ट्रेंडमे चलि रहल छै। कथी छै ई गाना? रंगदार सजना। रंगदार सजना, बुझलियै? तब सीधा बात छै, मैथिल क्रिएटर छियै तऽ मैथिल गीत अबै छै तऽ अथी करै छी। तऽ इनका हम कहलियनि हँ, इहो लए दावा ठोकि जे सबसँ बेसी व्यू देलहुँ हँ, सभक जोड़ि देलहुँ हम असगरे भारी एकेटा वीडियो पर। तकर भोज हेबाक चाही कि नहि? सब निश्चित रूप से सेहो भोज हेबाक बचा चाही। रहल छै। बचा नहि रहल छी तेहन बचा टाइम रहल छै। मैथिलीमे बचबै नहि छै, पचबै छै। हँ यौ, पचा रहल छी। तऽ ई तेहन टाइममे एलखिन हँ ने जे हम पुछलियै यऽ की खायब, फोन पर स्पेशली पुछलियै। जे ई लाइक करै छथिन, जे पसन्द करै छथिन, ओहो दिया पुछलियै यऽ, तऽ कहलखिन हम किछु नहि खायब। तऽ जे हमरा से भेला हम देलियै जे- हँ। जकरा खुआबै के रहै से खुआबै छै कि दालमोट बिस्कुट दऽ दै देखियौ छै यौ, आराम। देखियौ यौ। स्प्राइट। ठीक छै, अहाँ आउ ने हमरा घर पर, हम अहाँके लिए पहिलेसँ बना कऽ राखब, ठीक छै ने? अहाँ काफी प्रसिद्ध छियै मिथिलामे। अच्छा, नहि बुझल छलै हमरा, लोक सब कहै छथिन। लोक सब कहै? अहाँ कहै छी, लोक सब कहै छथिन। लोक सब कहै छथि जे प्रसिद्ध छियै। अहाँ सब एते मजाक नहि कयल करियौ। कथी कहै छलै बिसरा गेल। हँ, एते दुबर केना भेलियै अहाँ ये? अरे यार, अहूँ सँ नहि छुटलै ने, अहूँ पूछिए देलियै सवाल हमरा। हम तऽ पूछै लए छलहुँ जे बीमार किया भऽ गेलियै। बीमार नहि छियै यार, ई बहुत बदमाश छै। बीमार नहि छियै हम। तहन? बीमार नहि छियै, शरीरे छै, घटै छै, बढ़ै छै। डाइट केलखिन हेँ ई सब, बुझलियै? ई सब पढ़ल लिखल लोक डाइट, हँ, ई सब। अहाँ की करै छियै? अहाँ नहि लै छियै डाइट? देखिए कऽ बुझाइ छै जे खूब खाइ पियै छी। खायल पील घरके छलथि है से गरीब घरमे चलि गेला। खायल मतलब अथी भूखल घर। ठीक ठीक बात। ठीक छै, आब चलू, ई सब तऽ भऽ गेलै हँसी मजाक, आब मुद्दाके गप करै छी। अहाँके सब पूछत कहियासँ गाना गबै छी, गाना किया गबै छी? किया गबै छी? अपन शौक, अपन मतलब ई परिवारके सपना पूरा के करऽ लेल। सबटा अपन बात तऽ ड्रीम हम पूरा बुझलहुँ। करऽ हम लेल। मतलब ई चीज अहाँके एखन तक कोइ नहि पूछने हैत। अहाँके एकटा हमर सवाल अइ जे हम देखै छियै हरदम, जए बेर देखलहुँ हँ, अहाँ अगर कोनो मंजिल पर छियै तऽ ओकर सीढ़ी अहाँके पिताजी छथि। जी निश्चित। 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 कियाकि इवेन इनकर फोन तक इनकर पिताजी रिसीव करै छथिन। हमसब देखलियै यऽ, रातिमे कोनो प्रोग्राम होइ, दिनमे कोनो प्रोग्राम होइ, मतलब सीधा बात, अगर जूली झा कतहु जा रहल छथिन तऽ हुनकर पिताजी हुनका सङ्गे रहथिन, जेना परछाइ रहै छै। आओर ई अहाँ बहुत ब्लेस्ड छी बहुत ज्यादा जे अहाँके पिताजी एते सपोर्ट करै छथि। हमहूँ बहुत ब्लेस्ड छी जे हमर मदर फादर, कियाकि जकर माय बाप हुनकर सपोर्टमे नहि छथिन ओ किछु कऽ लिअ आगू नहि बढ़ि सकै छै। एहिठाम एकटा सिखैयो लए अहाँके चीज ई भेटत जे माता पिताके आशीर्वादके बिना अहाँ कथूमे आगाँ नहि बढ़ि सकै छी। नहि बढ़ि सकै छी। तहिना हिनकर छनि, ई कऽ रहल छथि। तऽ अहाँके छोटसँ नहि बताउ, अहाँके ई आगाँ बढ़ैमे पिताजीके की योगदान? बहुत बड़का योगदान छै पप्पाके। पप्पा बिना तऽ पॉसिबले नहि छलै ने। जहिया स्टार्ट केलियनि, ई लाइनमे एलियै, संगीत क्षेत्रमे एलियै ने, तऽ 11 वर्षके रहियै, बहुत छोट रहियै। तऽ दिल्लीमे हमसब रहै छी, तऽ ओतऽ प्रोग्राम जे होइ ने तऽ पप्पा लऽ कऽ जाथिन। अखन तक पप्पा लऽ कऽ? एखन तक पप्पा लऽ कऽ जाथिन। इवेन हम हिनका ओतऽ एखन एलहुँ हेँ, हिनकर मम्मी नहि छथिन, हिनकर दीदी, मतलब बहिन, भाय, जे परिवार होइ छै ओ दिल्लीमे छथिन, जे केओ छथिन। एतऽ बस पिताजी हिनकर, आओर पिताजीसँ हिनकर बात केलियनि हेँ, चचासँ हमरा बढ़िआँ बातचीत अइ, तऽ ओहो हमरा कहला जे तऽ बोर भऽ जाइ छी हम भरि दिन, कियाकि सीधा बात छै, लेकिन तैयो ओ रुकल छथिन बस अपन बेटी लेल जे ई बढ़िआँसँ बढ़िआँ कऽ पेतै। तऽ आब तऽ हालाँकि अपने कोनो मतलब ई छै जे चेहरा जनबैके नहि छै। अहाँ मैथिली सिंगिंगके अगर नाम लेबै आओर अगर 10टा अहाँ नाम लेबै तऽ जूली झाके सेहो नाम लेबै, से वला बात छै। तऽ ओ तऽ ई अपन कऽ चुकल छथिन। ठीक छै, तऽ ई सफर कैसा था, मजा आया? बहुत अच्छा था, बहुत ही बेहतरीन, बहुत ही संघर्ष भरा, दुख भरा भी हुआ, अच्छा भी हुआ। अभी बहुत कैसा है? नीक, अभी तो बेटर, बहुत अच्छा। मैथिल भऽ कऽ हिन्दी बजै छै। पहले आपने शुरू किया। फेर पहिले आपने देखलियै तऽ ठीक छै आ देखियौ, मिथिलावासी पहले ही शुरू केलथि। हँ, मिथिलावासी, हम हिन्दी बजै छी तऽ हँ, तऽ की भऽ गेलै? हिन्दी राष्ट्रभाषा छै ने। राष्ट्रभाषा नहि, हम बतबै छी एकटा चीज जे ई कहलथि हँ जे हमरा विवादित सवाल नहि पूछब, तऽ हम अपने कहि दै छी। बहुत तरहके चीज छै। ई बात सब बुझै छियै जे मैथिलके विरोध सबसँ पहिले मैथिल करै छै। एहिमे खराब मानैके कोनो गपे नहि छै। कमेंट सेक्शन जाउ ने, चेक करियौ ने, चेक करबै कमेंट सेक्शन इहो वीडियोमे। एहिमे अगर नहि भेटत तऽ हमर फेसबुक, इंस्टाग्राम पर जाउ। खूब विरोधी भेटत, कियाकि ई सब अहाँके स्टेज पर बेसी नाम केने छथिन as compare to social media. हिनका सबके स्टेज पर लोक जनै छनि, हिनकर प्लेटफॉर्म स्टेज छनि, तऽ फेस पर तऽ ओते कमेंट करबै नहि। हमर प्लेटफॉर्म हुए सोशल मीडिया, तऽ हमर कमेंट बॉक्समे जेबै ने तऽ अहाँके खूब भेटत। तऽ केना कहै छै जे मैथिलके विरोधी मैथिल नहि छै? एकदम छै, आ जैँ छै तैँ कमेंटमे जे मैथिल वीडियो मैथिले देखतै ने, मिथिल, हम तऽ मैथिलीमे बनबै छी, तऽ विरोध अहाँसब करै छी। कतबो अहाँसब ज्ञान डायलॉग दियौ ओ अलग बात छै, लेकिन विरोध होइ छै। भऽ सकैए अहाँ सपोर्टर होइ, अहाँके परिवार सपोर्टर हुए, अहाँके टोल, अहाँके गाँव सपोर्ट, लेकिन कोइ ने कोइ तऽ विरोधी छै। तऽ अहाँ जे एते वजन घटेलियै तऽ अहाँके आवाज तऽ बहुत वजनदार अइ। अरे रुकू ने, आवाज तऽ बहुत वजनदार अइ, भारी आवाज अइ अहाँके गानामे। हँ हँ आवाज जोरगर अइ। अहू लऽ कऽ बहुत ट्रोल होइ छै यार प्रणव जी। आवाज हिनकर खूब बोल्ड छै, ठीक छै? बोल्ड सिंगर अगर मैथिलीमे हेतै तऽ हिनकर नाम छनि, कॉफी टॉपमे नाम कहि सकै छियै। तऽ वजन घटा लेलियै तऽ आवाजमे वजन घटल है? वजन घटेलियै नहि, पता नहि अपने मोने घटि गेलै। शरीर छै, घटै छै, बढ़ै छै, एहिना परिवर्तन ही संसार का शरीर नियम है। शरीर अहीं टाके भेलै कि सबके भेलै? बड़ मेहनत लागै छै घटैमे। आवाज ई अपन सीक्रेट नहि लीक नहि, करऽ नहि, एहन चाहै कोनो छै। बात नहि छै, लेकिन गलत बाजि लेकिन रहल हम छै। बता सकै छी जे ई घटल हेतै, कियाकि हम एकटा फिटनेस इन्फ्लुएंसर संगे लऽ के, फिटनेस ट्रेनर संगे लऽ के, फिटनेस कोचसँ लऽ कऽ डाइटिशियन सबटा हम पढ़ाइ केने छी, तऽ हमरा जे ज्ञान देतै तऽ से हेतै नहि। बाँकी ठीक छै, अपन अपन अथी छै। आवाजमे वएह छै जे पहिले छै। अहाँ एकटा गीत जे एखन हमरा नीक लागल, हमरा अहाँके गीत कएटा नीके लागल है। हँ, ईमानदार। हँ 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 कियाकि हमरा, हम कहबे केलहुँ, हमरा जे ओ मुलायम गीत नहि नीक लगैए, मुलायम। जे इम्हर मुलायम गीत होइ ठीक छै बात, ठोस आदमी के ठोसे गीत जाहिमे नीक ओ लगतै गीत ना। सब रहत, सजना बिछड़ि गेला, सजना मरि गेला, सजना पसरि, नहि नहि, सजना तजना पर ई मुद्दा एहिठाम छै जे हिनकर एकटा गाना छै रंगदार सजना, तैँ हम शायद रीलो हिनकर गाना हम पहिले कहियो यूज नहि केने रहियनि। ओ गाना हमरा एते नीक लागल जे हम 4 बेर यूज केलियै मात्र 10 दिनके अन्दरमे। देखलहुँ हँ। हँ, तऽ अहाँ एकटा बात कहू, गीत सुनियौ ने कनि, जे गाना हिट भेलै से आ बिना इंस्ट्रूमेंट। देखियौ, हम प्रिया मल्लिकके जे छथिन हुनको हम बड़का फैन छियै, आ हम हिनकर सामनेमे गबा, हिनका सामनेमे हुनका सेहो कहि सकै छी, कोनो दिक्कत नहि छै जेकर छै। उनको हम गबाबै छियनि बिना इंस्ट्रूमेंटके। ढोल ताशा लऽ कऽ सब गाबि लेतै, हमहूँ गेबै तऽ नीक गेबै, ठीक बिना बात, ढोल ताशा ठीक बात। गबै। दम है बात। आवाजके अवॉइड करब, किएक तऽ थाकल है आवाज आओर कनि खराब है। जे छै सएह निकलतै। अलग छैन ठाठ बाट रहैत रोआब में, शासन प्रशासन नहि ककरो दबाव में, हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हिनका मीडिया के सब पत्रकार चिन्हैये, हमरा प्रणव जी के जिला आ जवार चिन्हैये, हमरा सैया जी के जिला आ जवार चिन्हैये, हिनका D M C M P M सरकार चिन्हैये, हिनका D M C M P M सरकार चिन्हैये, हमरा राजा जी के जिला आ जवार चिन्हैये, हमरा पिया जी के जिला आ जवार चिन्हैये। वजन घटलैए खाली शरीरमे, आवाज ठीक छै एखनो। हमरा भेल आवाजो नहि घटि गेल होइ, बुझलियै? आर ई गाना अहाँके मतलब जे केओ लिख कऽ देने हेतै? हँ, मैथिल प्रशांत जी। मैथिल प्रशांत जी कहलथि हँ नाम, हम नहि जनै छी, तऽ हम अहाँके जनै छी, कियाकि गाना अहीँके। देखियौ की होइ छै, राइटर पाछुए रहि जाइ छै, लिखै जे छै जे सच्चाइ छै ओ ऑन कैमरा तऽ नहि अबै छै, जी तऽ नहि। लोक फेसेके चिन्है छै। तऽ ई चुरी तऽ बाँकी तऽ अहाँके गीतो सुनि लेलहुँ, स्ट्रगलो अहाँके, लाइक आओर किछो पूछू अहाँके? कथी पूछू ये? की पूछू, की पूछब? हम अहाँके एड्रेस नहि बतेलियै लोकके, नहि बतेबाक चाही। पता छै। चोरबा गाँव, नया गाँव। अच्छा, तऽ अहाँ चोरबा गाँव पहिले रहै कि नहि? आब हम बहुत छोट रही, हम गाँव नहि आबै छलियै पहिले। हैया माथा पर हाथ रखके शपथ खाउ तऽ जे हम झूठ नहि बाजब, जो भी कहूँगा। हैया ई अहाँ कथीके कहू, अहाँ अथिएके शपथ खाउ, पेशाके, जे हमर गाँव चोर नहि रहै पहिले। पहिने के बात अलग छलै ना, आब नहि छै। छलै ने पहिले? पहिने पप्पा सब कहै, मतलब लोग गाँव के लोग सब, पप्पा सब कहै छलै जे ई नाम लोग धरै छलै। छलै ने चोरबा हँ, गाँव? ई छै चोरबा गाँव, अच्छा नया गाँव। अच्छा, हँ। है ने? आब नहि छै, ई गलत बाजि रहल छथि, पहिने छलै।